नवका शिक्षा नीति आबि गेलै, विजय जी छलाह हे तऽ किछु आशान्वित रही हमरा सब जे चीज स्मूथ भऽ जेतै। नया शिक्षा मंत्री एला हे तऽ ओहिठाम कतेक चुनौती बुझा रहल अछि? जे ओहो मिथिलेके आदमी छथि। ओहो मिथिलेके छथि। ओहो मधेपुराके एम एल ए छथि। रातिमे बात भेल रहै। ओ मिथिलेके आदमी छथि आओर निश्चित रूपसँ मैथिली भाषाके प्रमोट केनाइ नीतीश कुमार जीके प्रायोरिटीमे छनि। हम अहाँके चैनलके माध्यमसँ जरूर किछु चीज केओ करै तऽ कृतज्ञ हेबाक चाही ओहि पॉलिटिशियनके लऽ कऽ, ओहि सरकारके लऽ कऽ। हमरा संग एखन बिहारक जल संसाधन एवं सूचना जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा छथि। सरकार बदललै, परिस्थिति बदललै, मंत्रालय वएह छै। पुनः एक बेर बहुत बहुत शुभकामना पद ग्रहण करबाक लेल। कतेक चुनौती देख रहल छियै? डबल इंजनके सरकारसँ परिदृश्य बदलि गेलै, काज केनाइ कतेक सहज कतेक मुश्किल हेतै? नहि, बहुत मुश्किल नहि छै। ई सरकार जे पुराना ट्रैक रिकॉर्ड देखबै, ई काजे कऽ कऽ ई सरकारके अपन इमेज बनलै। आओर नीतीश कुमार जी मुख्यमंत्री जहियासँ भेलखिन हँ, तऽ अगर फील्डोमे जाकऽ सर्वे करबै अहाँ, ककरोसँ पुछबै, हँ ई बात भऽ सकै छै जे सबके सेटिस्फैक्शनके अनुसार सबटा बात नहि पॉसिबल छै, अपेक्षा सरकारसँ बहुत छै लोकके, लेकिन बहुत सारा चीजमे डिलीवरी भेलै हँ ने, ह्यूजली डिलीवरी भेलै हँ। तऽ जे किछु सरकार प्रॉमिस केने छै ओ सब अगिला 3.5 साल सरकारके बाँकी छै, तऽ अहाँके अगिला 3.5 सालमे बहुत सारा काज जमीनपर देखा पड़त। आओर निश्चित रूपसँ हमरा लगैए जे नीतीश कुमार जीके जे एक्सपीरियंस छनि, एडमिनिस्ट्रेटिव एक्सपीरियंस, या बिहारके जे समझ छनि, या बिहारके जे नब्ज बुझै छथिन काज करैके, तऽ ओकर डेफिनेटली स्टेटके फायदा भेलै हँ। तऽ कनि यूथो एनर्जी एहिमे एतै, तऽ हमरा ख्यालसँ अबैवला टाइममे आओर बहुत चेंज अहाँके देखा पड़त काजके मामलामे। बिहारके परिप्रेक्ष्यमे बहुत रास चीज कहल जा रहल छै, ताहिके पेचमे हम नहि जायब, चूँकि मैथिलीमे काज कऽ रहल छी, मिथिला हमर प्रायोरिटी अइ। दूटा जे नमहर योजना छै, एयरपोर्ट आओर एम्स, दुनू केन्द्र सरकार आओर राज्य सरकार दुनूके छै। चूँकि लैंड जखन हेतै तऽ राज्य सरकार आबि जेतै, तऽ की लागि रहल अइ जे एकटा जे उड़ानमे उड़ान भरने छलै दरभंगा एयरपोर्ट, ओहिमे जे 58 एकड़के जमीन अधिग्रहण बाँकी छै तकर की स्थिति रहतै, आओर एम्स फेर कहूँ पचरामे तऽ नहि फँसि जेतै? Perfection IAS UPSC for BPSC foundation classes के लिए समर्पित संस्थान। यहाँ आपको UPSC selected and interview appeared faculties द्वारा गाइड किया जाता है। Separate batches for Hindi and English medium. 65वीं और 64वीं बीपीएससी एग्जाम में 69 और 107 रिजल्ट्स हासिल किया है परफेक्शन आईएएस टीम ने। Perfection IAS, Kumartar, boring road, Patna. पहिल बात एयरपोर्ट, एयरपोर्ट पर पहिले 31 एकड़ जमीन, ई बात स्पष्ट हम कए बेर अहूँके चैनलके माध्यमसँ कहने छी, 31 एकड़ जमीनके डिमांड एयरपोर्ट अथॉरिटी केलकै बिहार सरकारसँ। एतऽसँ पैसा दरभंगा एडमिनिस्ट्रेशनके पठा देल गेलै। एयरफोर्सके बेस छियौ, भारत सरकारके रक्षा मंत्रालयके एयरफोर्सके बेस छै दरभंगा एयरपोर्ट। ओतऽसँ कोनो टीम नहि एलै 2 साल, जे क्योंकि जमीन जे अहाँ एयरफोर्सके दैतियै आओर एयरफोर्ससँ ओकर बदलामे ओ रनवे आओर जमीन हम जतऽ अहाँके अथी बनेबाक रहए टर्मिनल बिल्डिंग, ओ जमीन लैतियै। तऽ जमीन जे बिहार सरकार दैतै तऽ एयरफोर्स ओकरा एन ओ सी दैतै ने, हाँ ठीक है जमीन आप ले लीजिए, हमको जमीन पसंद है। आ नहि तऽ सरकार एक्वायर कऽ लैतै आ काल्हि कहतै एयरफोर्सके टीम कि नहीं ई जमीन नहीं लेंगे, ओ टीम एबे नहि केलै, अहाँ रिकॉर्ड चेक कऽ लियौ। तकर बाद बादमे किएकि एयरफोर्स ई जे एयरपोर्ट छै एकर बहुत बेसी डिमांड भऽ गेलै, बहुत लोकके ओतऽ एनाइ गेनाइ शुरू भऽ गेलै, तऽ एतऽ भेलै कनि आओर जमीनके जरूरत छै। 58 एकड़ जमीनके भेलै आओर ऑलरेडी एक्वायर करैके प्रोसेसमे छै। हम काल्हिओ चेक केने रहियै, तऽ ओकर जे अहाँ सब बुझै छियै निर्गत होइ छै, अहाँ जे जकर भूधारी छै ओकरा अहाँ नोटिस दै छियै, ओ फेर अथी होइ छै, तऽ हमरा ख्यालसँ जल्दिए भऽ जेतै एयरपोर्टके जहाँ तक मामला छै। लेकिन एयरपोर्ट पर फैसिलिटी क्रिएट ओहिमे तऽ नहि केओ रोकने छै। बिहार सरकार फेंसिंग केलकै, बाहरमे देखै छियै पत्थरो केओ फेंक देतै ओहिमे, ओहो सुरक्षा नहि छलै दरभंगा एयरपोर्ट पर। तऽ बिहार सरकार अपन पैसासँ ओकरा फेंसिंग करेलकै। जल संसाधन विभागसँ पूरा एयरपोर्ट पर पानि नहि लागै ओकरा हम रिंग बांध बना कऽ ओकरा कंक्रीट कऽ कऽ आब तऽ हम जे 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 जतऽसँ अहाँ इन करै छियै ओहिठाम मिथिला पेन्टिंगके हम मोजैक टाइल लगबा रहल छी जे केओ उतरतै ओतऽ तऽ सामनेमे देखतै ओ जल संसाधन विभागके चीज छै। ओ हमसभ कऽ रहल छियै आओर बिहारे सरकार तय केलकै ने ओहि समयमे कि दरभंगा एयरपोर्टके हम चुनै छी पूरा बिहारमे। आरो एयरपोर्ट छलै ने, 38टा एयरपोर्ट छै बिहारमे, लेकिन चुनलकै दरभंगा आओर पूर्णियाके। तऽ ई काज भेलै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। एम्स के जहाँ तक बात छै, ई सही बात छै, 2015 के बजटमे भारत सरकार तय केलकै कि बिहारके दोसर एम्स भेटतै। 2015 महागठबंधनके सरकार एतऽ रहै, याद रखबै एहि चीजके, आओर ओ सरकार तय केलकै जे दरभंगामे एम्स बनायब। ई बिहार सरकार नीतीश कुमार तय केलखिन। कएटा फोरममे ओ जे पी नड्डा जी रहथिन, हुनकासँ लऽ कऽ हर्षवर्धन सबसँ ओ बात केलखिन। पटना आयल रहथिन, हुनका पर्सनली रिक्वेस्ट केलखिन, कियाकि बहुत जगहसँ डिमांड रहै एम्स, ध्यान हैत। लेकिन ओ तय केलखिन जे नहि, दरभंगेमे मुख्यमंत्री जी तय केलखिन जे एयरपोर्ट दरभंगामे बनतै, एम्स दरभंगामे बनतै। हँ, तऽ एहि लऽ कऽ हम तऽ ई कहै छी दुनू बिहार सरकारके प्रायोरिटीमे छै। डेवलपमेन्टमे पॉलिटिक्स बिल्कुल नहि हेबाक चाही कोनो तरहक। आओर इहो हेबाक चाही दरभंगा एयरपोर्ट जाबे तक नहि बनै छै नया टर्मिनल बिल्डिंग, कियाकि लैंड एक्वायर कऽ कऽ हेतै तहन ओकरा टेंडर हेतै, बनैमे 3 साल लगतै। बेसिक फैसिलिटी तऽ एयरपोर्ट अथॉरिटीके क्रिएट करबाक चाही ने, ओ किया ओहिमे के रोकने छै, किया नहि भेलै कोनो चीज ओहि एयरपोर्टपर? एकटा बस तक प्रॉपर नहि छै बाहरमे गेट तक छोड़ै लए, समस्या छै। ओकर निदान तऽ एयरपोर्ट अथॉरिटी करतै ने, जे फ्लाइट रन करबै छै। जाकऽ देखलियै हँ की हाल छै? अहाँ इन करबै ओतऽ तऽ अहाँके अगर बरसातमे तऽ अहाँके प्रॉपर अथियो नहि छै, तऽ बेसिक फैसिलिटी क्रिएट करैमे तऽ दिक्कत नहि छै। तऽ हमरा लगैए जे अबैवला समयमे ई दुनू चीज अहाँके जमीनपर देखा पड़त। अन्तिम सवाल, चूँकि अन्तिम जे बात अपना सबके अन्तिम सब लास्ट मतलब सेकंड लास्ट जे बात अपना सबके भेल छल ताहिमे मैथिली शिक्षा व्यवस्थाके लऽ कऽ किछु बात केने रही। पाठ्यक्रममे मैथिली नवका शिक्षा नीति आबि गेलै, विजय जी छलाह हे तऽ किछु आशान्वित रही हमरा सब जे चीज स्मूथ भऽ जेतै। नया शिक्षा मंत्री अयला हे तऽ ओहिठाम कतेक चुनौती बुझा रहल अछि? जे ओहो मिथिलेके आदमी छथि, ओहो मिथिलेके छथि, ओहो मधेपुराके एम एल ए छथि, ओ मिथिलेके आदमी छथि। आओर निश्चित रूपसँ मैथिली भाषाके प्रमोट केनाइ नीतीश कुमार जीके प्रायोरिटीमे छनि। हम अहाँके चैनलके माध्यमसँ जरूर किछु चीज केओ करै तऽ कृतज्ञ हेबाक चाही ओहि पॉलिटिशियनके लऽ कऽ, ओहि सरकारके लऽ कऽ। हम कए बेर चर्चा केलहुँ हँ, मिथिला पेन्टिंग इंस्टीट्यूट कते मैथिल नेता हमसभ भेलियै भेलियै ने ललित जी? आ मिथिला मधुबनी पेंटिंग, मिथिला पेंटिंगसँ पूरा ओहि क्षेत्रके पहचान छै। अगर इंटरनेशनली एकटा चीज यूनिफाई करै छै, मिथिलाके लोक चिन्है छै, आओर सब चीज हम अहाँ चिन्है छी, लेकिन पूरा दुनियामे अगर कतहु कहबै, जापानो जाकऽ पुछबै तऽ बहुत लोक कहत नहि, मधुबनी पेंटिंग तुरंत बुझि जेतै, देशोमे बुझि जेतै। ओहि मधुबनी पेंटिंगके हमसब कहियो व्यवस्थित कऽ कऽ नहि कऽ सकलियै। किछु गाँवमे बनै छलै, बस ओतबेसँ लोक जाकऽ देखै छलै। आइ ओ प्रॉपर इंस्टीट्यूट बनि कऽ ओकर सर्टिफिकेट बनतै, ओ तैयार भऽ गेलै हँ, पढ़ाइ शुरू भऽ गेलै ओहिठाम, ओ नीतीश कुमार जीके देन छै। आ तहिना जे मैथिली भाषा छै ओकरा प्रमोट करैमे जे किछु प्रारम्भिक शिक्षामे व्यवस्था हेतै, हमसब सरकारमे पुरजोर तरीकासँ ई बातके रखबै। मिथिला हाट कते दिनमे फंक्शनल भऽ जेतै? मिथिला हाट फंक्शनल जरूर भऽ जेतै अहाँके, हमरा लगैए अक्टूबर तक ऑलमोस्ट फाइनल स्टेजमे छै, 15-20 दिनके काज आओर छै, तऽ हम 1 महीना मानै छियै, तऽ प्रॉब्ली सितम्बर दुर्गा पूजा तक रेडी भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद बहुत। ई छलाह संजय कुमार झा, कहलनि हेँ जे विकासमे जे छै से कतहु पॉलिटिक्स नहि हेबाक चाही। सरकार बदललै लेकिन परिस्थिति ओहने छै, मिथिलाके विकास जे छै से भऽ कऽ रहतै। सहयोगी स्नेहा झा, राजीव चौधरीक संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पटना। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम आईसीयू, सीसीयू, एनआईसीयू, इमरजेंसी ऑपरेशन थिएटर, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि।